एकर लीला। अपना सब कोन चिंता में डूबल छियै। एकरा देखियो, एकरा दारू पिए से फुर्सत नहीं मिले है। ए, के छै? के छै के? के रहते अगना में चोर घुस गेल हो। के? के चोर? चोर का है? कहाँ चोर गेल? कहाँ चोर? कहाँ गेल उ सार चोर भोला गेला तऽ? चोर कहाँ हम? कथी अहाँ चोर चोर केने छी? हैं, कोनो चोर तोर नहीं, हम सब छी। हम्म? एगो बात कहू तऽ अहाँ पागल भऽ गेल छियै? अहाँ कहियो ने सुधरबै? सुधरे के कोशिश नहीं करै छियै? एते दारू काहे पीने छियै अहाँ ये? हैं? हम दारू पी है, एनी तक, एनी तक हम दारू पी चाहे गांजा, तू बोले वाला के आय? तोहर कमाई पी छियो, तोहर बाप दे छु कमा के हमरा दारू पियाला जे बोलबे तू के आय? अहाँ तऽ बाहर जाकऽ घूमि फिर के अपन पेट भरि लै छियै, लेकिन घर वाली के बारे में, बहिन के बारे में कखनो सोचै छियै जे भूखले है कि प्यासले है? हम कल सोचू तोरा बड़े तोरा ना कुछ सोच। भगवान तोरो दुगो हाथ खुर देले हम, कमा के ला आ तबे घर में खो। आय के बाद तोरा एगो अन्न के दाना ना आन के देबो हम। तोरा कमा के खाए के होए घर में आ रहे के हो। नहीं नहीं, एगो बात कहू तऽ जब हम अपने कमा के खेतिए तऽ अहाँ कैला हमर हाथ बाँहि पकड़लियै? हमरा से बियाह अहाँ कैले केलियै? हमर जिंदगी बर्बाद करेला आँय? कैला बियाह करियो तोरा से? आइला बियाह करियो कि तोरा घर में बैठा के धूप अगरबत्ती देखा के आ तब दूध दूध छिपा दे तोरा खाइला, बुझले? आओ भैया, भौजी बारे में नहीं सोचे छो तो कम से कम हमरो बारे में सोचा ना कि घर में जर जुआन बहिन है। तू दारू पी के सब दिन एहने नाटक करबह तो तोरा ठीक बात बुझाई हो? तू अपन मुंह बंद रख। तोरा बारे में सोच लेले छी हम, एकर बियाह पठिया जोरे करबै। आब 10 बेरी सोचियो तोरा बारे में हम। देखा भैया, कोनो भी हालत में अदर विवाह जो हम बियाह नहीं करबो। तू चुप। देख ले मौगी, हमर बात सुन, अगर ई छौरी पठिया जोरे बियाह न कलकौ त खून के धर्रा बहतु घर में धर्रा। आइए, अहाँ एगो भाई भऽ कऽ अपन बहिन साथे अहाँ जोर जबरदस्ती करै छियै, ई तऽ गलत बात है ने? एकरा मन नहीं है पोठिया से बियाह करे के, तऽ अहाँ कैला जबरदस्ती करै छियै? एकरो तऽ जिंदगी जिए के अधिकार है। एकर खुशी अहाँ कैले छीनऽ चाहै छियै? सुन हमर बात, लड़की के दुनिया में बोले के कोई अधिकार न है। जे मर्द कहै छौ से बात मान आ ओतने बोली पर चलित रह, तभिए तोरा दुनू के भलाई हो, न तो दुनू के नाम लिखल जिए के। चलो भौजी यहाँ से, दारू पीवा जरा मुंह नहीं लगा। हे छौरी, दारू पीबा जे कहले ना, मुंह कान बांध के कोठी तरी में गुरका देबू। न चिन्ह ले तू हमरा अभी। पानी ला पहले पानी। हमरो फ्रूटी के कथी कथी मन होइत रहे खाए के। खने कहला पानी पूरी, कहियो कहला चाउ चाउ, कहियो कहला मोमो। धिया पुता वाला आदत एकरा अखन तक नहीं गेलै। पता नहीं कहिया ई आदत एकरा खत्म होतै। पत्रिका बोल गे, उम्हर कतऽ तू गेल छली? ओ भैया, भौजी गेलै नैहरा, बुझलो? ओकरे गाड़ी पकड़ाबऽ गेल छलियै। नैहरा गेलौ भौजी? कैला, कोनो काम ताम है भैया? भौजी के छलै तबियत खराब तऽ गेलै नैहरा। वएह जे देखिए तऽ धामी पुलिस। पागल उगल भऽ गेलौ तोहर भौजी? तबियत खराब छलै तऽ धामी से देखबै के कोन जरूरी है? कोनो बढ़िया डॉक्टर से देखा लेती। हमहूँ कहलियै सएह बात, डॉक्टर से देखाउ तऽ हमर बाते नहि मानलकै, तऽ हम कथी करियै? हाँ, तऽ तू कथी करबी? तू तऽ बेटी जाति नहीं करबी। ई गप तऽ तोरा भैया के बुझक चाही ने। हो भैया रहे विदेश में, जे जे कहे भौजी से से माने। अच्छा ठीक है, ले बुआ जो, हमरो लेट गई यार। कहलक भैया, तू ही निकट जाइ छह। बेरिया भऽ गेल छलै, कहली कनि घुमि फिरै लए निकलि जाइ छियै, तऽ तोहर भौजी कहलकै कनि पानी पूरी नेने अबै, इएह लए चौक दिसन जाइ छी। आइ हो, भौजी के पानी पूरी खाए लागी बुढ़ारियो मन बुआइ ह। रे बौआ, ई गप हमरा लग बाजि लेला से बाजि लेला, कहीं भौजी लग ई बजबही तऽ जम्मे झोंटा नोचि लेतौ, तते बदमाश है। तऽ भौजी लागतै तऽ हम ओकरा से मजाको नहि करियै। वही ना कहली बुआ रे, ननद हो जाइ छै तऽ मजाक केला नहि कऽ सकै छी? ले ठीक है, जो, हमहूँ जाइ छी। हैं? तू दारू पियला हमरा ढोआ देबे कि न से कह जल्दी। अहाँके हम एक बेर कहै छी जे हमरा लग नहि पैसा कौड़ी तऽ अहाँ जीत देना छियै। हम कहाँ से अहाँके लाइफ के दू पैसा से फिर तो हमरा से झूठ बोली छै? तोहर बाप मतारी जे ढोआ दे के गेलू खर्चा न, ओहि में से दे हमरा ढोआ अभी। हाँ, हमरा देने रही 1000 रुपया तो घर का राशन पानी में सट गेल, तो कहाँ से दू हम अहाँके? रहती तो नहीं देती। तोरा जे तोहर बाप मतारी देलकू ढौआ तो तू अकेले कला राशन लिए ले? घर के गार्जियन तू छे कि हम? हमरा दीते, हम लेती राशन न गे। हम कोनो नहीं बुझे छलियै, अहाँ राशन लाबितियै के दारू जाके पीतियै भट्टी में। ज्यादा बोल, ज्यादा बोल, ज्यादा बोल, ज्यादा बोल, बोल, बोल हमरा से ज्यादा। नहीं ढौआ आ तू जे ओकर पक्ष लेके बोली छे त तू ही ला ढौआ लाई नाक में के सोना के खोल जल्दी खोल। आई हो कान में के बेच के तो दारू पिए लेल हो, अब तोहर मन कथी नाको में के बेच के दारू पीबो? तू अपन भलाई चाहे छे ना त घर में मुंह कान बंद क के रह, बुझले? गे तू ढौआ लेबे कि ना अभी? ये अहाँ इंसान छी के पतल, हम अहाँके कहि रहल छी हमरा लग नहीं पैसा तैयो अहाँ जिद करै छियै। ना ढौआ त नहीं ना हो त इला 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 जल्दी। नहीं छोड़ू, हम कहि देलियै छोड़ू, ई हमर मंगलसूत्र हम अहाँके नहीं देब, छोड़ू ना। देख अभी हमरा दारू के छौक लागल हो, बुझले? अगर अभी तू न देला चुपचाप ना तभी कुछ हो सकी। अब आ कुछो करू भले हमरा जान से कल नहीं मार देबे, लेकिन हमर सुहाग के निशानी मंगलसूत्र हम अहाँके नहीं देब त नहीं देब, ई छोड़ू चुपचाप। हो भैया हम कहियो नहीं रही सोचले कि तू एते नीचा खस पड़बो। निकल जा बेसी न मारी कर तेरा जामना ल। अहाँ एगो बात पर कान खोल के सुन लू, अहाँ बहुते हद पार कर लेलिए। हम ई भूल जेबै जे अहाँ हमर घर वाला छी, अहाँ हमर सुहाग छियै, अहाँ हाथ उठा सकै छी ना तऽ हमहूँ अहाँ पर हाथ उठा सकै छी। अहाँ हमरा मारू लेकिन हमरा ननैद के अहाँ कुछो नहि कहू। बेसी जे कैची जी का जबान चलै छौ न आबे दे ओनी से तब तोरा देखबै छी हम। बाप से न भेंट करा देल तो बम बम ना हमर नाम आबे दे कनिए। चुप ने नहीं कानू ना। हाँ माय गोर लगै छियौ, बड़ बढ़िया छी तू, छा बढ़िया जकाँ। हाँ गे माय कथी पैसा के जरूरी है तोरा माय? देखी माय तू 10 लाख लेबही कि 20 लाख लेबही, जते तू मांगबी ने तते पैसा देबो, लेकिन भौजी के लागी कहै छी ना, देखी हम भौजी के एगो फुटी कौड़ी नहीं देबो। गे माय तू कले ना बजै छी, भाई भौजाई चाहे मोर वा जरो हमरा नहीं हो मतलब, तो हॉस्पिटल में तो हम कथी करियो, हम नहीं देबो पैसा तो नहीं देबो। हाँ ए एहि जगह पर तू रहती तो तोरा लागी हम अपन जान बेच लेतिए। हाँ तो कथी मन बुझाई गे माय? तू एगो बात नहीं बुझै छी, ई कुमार में हमरा कते सतौने है ने से हम ही बुझै छियै, तू कथी बुझबीही? ले माय होते राख, हमरा ओते टेंशन नहीं दे, आयल छलियै दलान दिस साँझ पड़ल जाही। हाँ हमरा ओते टेंशन नहीं दे, ले फोन राख, हम आयल छलियै दलान दिस जाइ छी साँझ पड़ल जाही। दिमाग खराब कऽ देतो माय। ये बम बम हमरा घरे अहाँ कथी करै छियै आ कथी पाछा में नुकलियै गए? काहे भौजी कथो अहीं के खोजे आयल रहलियै, न देखलियै तऽ जाइत रहलियै अहाँके घरे से। जाओ जाओ कतऽ रुकू, आ ये कथी नुकोने छियै पाछू में? निकालू हलसी ला ना ये के my गे कोन फुट्टा दारू पीबा भांग पीबा बजर वाला तोरा टुनकी फूट जाऊ। ए भौजी सुनो ना, भौजी हमरा दोस्त के हमरा दोस्त मरे वाला ये भौजी कथी के हॉस्पिटल में भरना दर बदर भटक गेली, कोनो गांव में ढौआ न देलक। अहाँके घरे एलियै देखलियै न रहलियै घरे तऽ ढौआ लेके जाइत रहलियै हॉस्पिटल, मरे वाला है हमर दोस्त। ए मरे वाला दोस्त त तू चोरी क के ढौआ लऽ के जेबही रे कोन फुटा? जब तोरा ढौए नहीं त कले ना तू हमरा कहली है त दैतियो कतऽ छियै यै? हम खोजलियै ऑफिसो चलि गेल, हम खोजलियै अहाँ न रहलियै, हम मांगती तऽ अहाँ थोड़ी देती ढौआ हमरा, तैला मजबूरी में चोरा लेलियै। रे कोन फुटा एहनो मजबूरी भेलै का कहूँ से चोरी करऽ जेतै? आ जब तोहर दोस्त रहौ हॉस्पिटल में त फोन करा कऽ कोन दोस्त लए लऽ जाइ छी तू ढौआ दारू पीबा? तू दारू पिए लए हेबी चोरी केने कोन फुट्टा? भौजी हमर बहू मरि जाए बुझली, हमर पूरा खानदान मरि जाए, हम दारू पिए ला ढौआ न चोरेलियै, हम तऽ दारू काल्हि छोड़ि देली, अहाँ जब भी कहली हम तबे से दारू चीज छोड़ि देली, हमर दोस्त सही में मरि जतियै भौजी। नहीं अहाँ के नहीं छोड़ब, अहाँ के जन्मा किरदानी हम बुझै छी, जले अहाँ बहू के कहब ने ताले उ बुझतै केना। चल कोइ कहाँ ले जाइ छी हमरा ये भौजी? अहाँ बहू लग हम न लेबै अहाँके ढौआ, हमरा छोड़ि दू, जाय दू हमरा, कहाँ ले जाइए हमरा? चल कोइ फुटा भौजी छोड़ दू ना हमरा ये भौजी। कहाँ ले आयब हमरा? हमर घरवाली न जानै छी केहन आदमी है, कते जरनिया आदमी, हमरा बारे में कथी सोचते हमर घरवाली? कथी सोचते? जेहन चाइल होते तेहन सोचतो। सुनू ने भौजी, अहाँ जे काम कहब से हम कह देब भौजी। सुनू ने, चल कोई फुटा गए। कथी भेल दीदी? कथी हेतै? घर वाला के समझावल बुझावल नहीं होई हा से दोसर के घर में नहीं जाओ चोरी कर कि सिखा दै छी। कथी कहै छथिन दीदी? ई हिनका घर गेल छलै चोरी करे? हाँ, चोरी करे गेल छलै। देखी आँख में खा भगल नहीं देखै छै बैग में पैसा है, बैगे लकल भगल जाइ छलो कोई फुट्टा। आय नहीं, झूठ बजिए भौजी। अरे कोई फुट्टा, हम झूठ बजै छियै? बहु के उल्लू बना लै छी तऽ दोसरो कोई के बना लेबही? केहन सुध हुआ भऽ कऽ बजैया बच्चर वाला नहीं तन। हम कोनो जान बुझ के अहाँके घर में चोरी थोड़ी केलियै। हमरा पेट न भरत रहल, भूख लागल रहल, पानी पिए के मन रहल करे, तै पर अहाँके घर में जाके चोरी कैलियै हम। गे my गे, गे पानी पिए के मन करतै तऽ चोरी करऽ जेतै? कल में पानी सूखि गेल है। अरे कोई फुटा कने दारू पिए के मन छल। ये दीदी, हम हिनका गोर लागि के कहै छियनि माफ कऽ देथिन। हम ही एकरा तरफ से माफी मांगै छियनि, आइ के बाद एहन गलती नहीं करतै। गई हिनका फिनका वाली चिकन ठोपी घर वाला के सिखा दै छी चोरी कऽ के लाओत आ घर में राखि देता, औते कोई तऽ माफी मांगि लेब। एते बाव हेतौ रुपैआ देखने कहियो जिंदगी में? देखबो करबी हे, दिन रात भीख मांगने फिरे छा आ ढौआ कतऽ से देखबे? चिकन ठोपी बढ़िया हमरा। दीदी, हिनका जते गारि पढ़े के छनि पढ़ि ले, गलती तऽ हमर अपने आदमी के नहीं नहीं दू थप्पड़ मारबो करती तऽ हम सही लेबै। आब करबे करती, गलती कऽ लेलकै तऽ। एहे समझा दै छौ दुनू प्राणी के, हमरा के जे टपले के टांग काटि देबो। चोरबा चोरनी आ नहीं तन उ झोली उड़ गेल है घर। आइए हाँ, हमरा कते दिना लोक से बात कहनी सुनेबै कहू तऽ। तू हमरा बचा न, ऑलरेडी टेंशन में छी। ई सब तोरे वजह से भेली। ई जे सोना दे दीते हमरा तऽ हम आइ फंसते ओकरा चक्कर में। निकाल यहाँ से। जतरा न बन रहा के जतरा बिगड़ गेल हमरा।